नमस्कार सब गोटे के स्वागत है हमर चैनल मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम अंडा करी के रेसिपी शेयर करऽ जा रहल छी। ई रेसिपी फॉलो कऽ के अहाँ रेस्टोरेंट जकाँ अंडा करी घर में बना कऽ तैयार कऽ सकै छी। रेसिपी स्टार्ट करऽ से पहिले यदि हमर चैनल पर नया छी, चैनल के अखन तक सब्सक्राइब नहि केने छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लेब आ रेसिपी नीक लागत तऽ वीडियो के लाइक करब आ अपन साथी सब में सेहो शेयर करब। चलू तऽ आब बेसी देरी नहि कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। ई अंडा कढ़ी बनाबऽके लेल सबसँ पहिले तऽ अंडाके बॉईल कऽ लेब। एतऽ हम एकटा लोहियामे पानि धऽ लेने छी। आब एहिमे हम एक एक कऽ कऽ अंडा सब राखि लै छी। एतऽ हम 8टा अंडा लेने छलियै। कनिक हम राखि लेलियै एहिमे नून, ताहिके बाद मिक्स कऽ कऽ एहिके हम नहि झाँपि कऽ उबालब 15 मिनटके लेल। एहि अंडामे देबऽके लेल एतऽ हम लऽ लेने छी 5टा मीडियम साइजके प्याज आ 2टा टमाटर। एहि सबके काटि लेलियै, साथे किछु लहसुनके कली सेहो हम छील कऽ राखि लेलियै। एकटा पैनमे 3 चम्मचके लगभग राखि लेलियै तेल, आधा चम्मच जीरा, साथे लहसुन आ प्याज टमाटर जे हम रखने छलहुँ हँ काटि कऽ, आधा चम्मच राखि लेलियै नून। आब एहि सबके चलबिते हम 5 से 7 मिनटके लेल भूजि लेबै, जब तक कि कनि आधा पाकि नहि जेतै ताबे तक। लहसुन प्याज टमाटर के नून धऽ कऽ कनि नीक जकाँ से मिक्स केला के बाद एहिके हम झाँपि कऽ 5 मिनट के लेल पका लेब। एना कऽ कऽ ई जल्दी पाकि जाइ छै। देख सकै छी 5 मिनट के बाद एतऽ लहसुन सब नीक जकाँ से भुजा गेल छै, टमाटर गलि चुकल छै। आब एहि स्टेज में हम गैस के ऑफ कऽ कऽ एहिके ठंडा होबऽ देब, ताहिके बाद पीस लेब। अंडा के बॉयल होइत एतऽ 15 मिनट जते भऽ चुकल छै। एतऽ हम गैस के ऑफ कऽ देलियै। ताहिके बाद ई कनि ठंडा भऽ गेलैया तऽ एकरा हम हल्का चारू तरफ से अंडा के ठोकि लै छी। तकर बाद एना कऽ कऽ बहुत इजीली ई छिलका निकलि जाइ छै अंडा के। अंडा के एना कऽ हल्का नून धऽ कऽ बिना झाँपले उसनलासँ अंडा फूटै नहि छै। देख सकै छी वीडियो में एतऽ अंडा सब नहि छै फूटल। आब एहि अंडा सबमे बीच से हम चीरा लगा लै छी। एना कऽ कऽ चीरा लगेलासँ अंडा के भीतर तक ग्रेवी घुसै छै, टेस्टी बनै छै। एतऽ हम आरो अंडा में बीच बीच से सेहो काटि लेलियै। एहिके दुनू साइड से एना के बीच से चीरा लगा लेब। अहिना कऽ सब अंडा सब काटि कऽ रेडी कऽ लेला के बाद एतऽ हम लोहिया में धऽ देने छलियै तेल गरम होबऽ के लेल। एहिमे आब एक एक कऽ सब अंडा सबके हम राखि लै छी फ्राई होबऽ के लेल। एतऽ हम गैस के फ्लेम एकदम मीडियम लो रखने छी। एहि अंडा के ऊपर से हम राखि लै छी 1 चुटकी जते हल्दी पाउडर। एहिसँ अंडा में कलर नीक अबै छै। आब एहि अंडा सबके चलबिते हम दुनू साइड से हल्का फ्राई कऽ लेब। एतऽ बहुत डीप फ्राई नहि केलियै अंडा के, हम देख सकै छी एकर ऊपर के लेयर सब हल्का गोल्डन ब्राउन भऽ गेल छै। एतबे फ्राई करब हम। आब अभी अंडा सबके निकालि कऽ हम राखि लेलियै एकटा प्लेट में। अंडा सब नीक जकाँ से फ्राई भऽ गेल छै। एहिके हम बेसी डीप फ्राई नहि केलियै। ताहिके बाद एही लोहिया में हम राखि लै छी फोरन। फोरन में राखि लेलियै तेजपात, मिरचाई, साथे 1 चम्मच जीर। ई सब कनि लाल भऽ गेला के बाद एहिमे हम राखि लै छी किछु गरम मसाला सब। ताहिके बाद जे मसाला हम पीस कऽ रखने छलियै प्याज टमाटर लहसुन से राखि लेलियै। आब एहिके चलबिते भूजि लेब। एहि मसाला के चलबिते भूजैत 3 से 4 मिनट जते भऽ गेल छै। आब एहिमे हम राखि लै छी सूखल मसाला सब। 1.5 चम्मच धनिया पाउडर, साथे 1 चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच मिर्ची पाउडर आ 1 चम्मच राखि लेलियै हम काश्मीरी लाल मिर्च पाउडर। काश्मीरी लाल मिर्च पाउडर एतऽ ऑप्शनल छै, ई कलर के लेल रखलहुँ हँ हम। आब ई मसाला सबके गैस के फ्लेम मीडियम लो कऽ कऽ हम 8 से 10 मिनट के लेल भूजि लेब। एतऽ मसाला भूजैत 8 से 10 मिनट जते भऽ चुकल छै, देख सकै छी एकर कलर सेहो चेंज भऽ गेलैया, तेल सब सेहो सेपरेट होबऽ लागल छै। आब एहिमे हम राखि लै छी 2 चम्मच के लगभग दही। एहिठाम ध्यान राखब दही राखैत काल गैस के फ्लेम एकदमे लो राखब या तऽ ऑफ कऽ कऽ ही दही राखब, ताहिके बाद भूजब एकरा। एतऽ हम ताजा फ्रेश दही लेने छी, ग्रेवी में ताजा दही ही राखब। एहिठाम ग्रेवी में राखैत काल में ताजा दही ही राखब, बेसी खट्टा दही ग्रेवी में नीक नहि होइ छै। ताहिके बाद एहिके हम 3 से 4 मिनट के लेल आरो भूजि लेलियै। आब एहिमे हम राखि लै छी पानि। शुरू में कनिके पानि राखि कऽ पहिले मसाला सब मिक्स कऽ लै छी। एहिठाम ग्रेवी बनबैत काल मसाला भूजऽ में कनि टाइम लगै छै, ताहि दुआरे कनि पैसेंस राखि कऽ मसाला भूजब तबे ग्रेवी टेस्टी बनै छै। आब एहिमे हम 1 गिलास के लगभग आरो पानि राखि लेलियै। पानि एतऽ अहाँ अपन आवश्यकता के हिसाबसँ कम या बेसी राखि सकै छी। ताहिके बाद एहिमे हम राखि लेलियै आधा चम्मच नून। नून एतऽ हम पहिलहो प्याज भुजैत काल रखने छलहुँ हँ, ताहि दुआरे एतऽ हम आधे चम्मच नून रखलियै। आब एहि सबके नीक जकाँ से मिक्स कऽ दै छियै। ताहिके बाद जब ई बरकऽ लगलैया तब हम एहिमे राखि लै छी अंडा सब जे हम फ्राई कऽ कऽ रखने छलहुँ हँ। एक एक कऽ सब अंडा सब राखि देला के बाद एहिके हम 5 से 7 मिनट के लेल नीकसँ बरका लेब। एहिठाम ई अंडा करी के बरकैत एतऽ 6 से 7 मिनट के लगभग भऽ चुकल छै। देख सकै छी नीक से बरकि गेल छै, तेल सब सेहो सेपरेट भऽ गेलैया। आब सबसँ लास्ट में एहिमे हम राखि लै छी आधा चम्मच गरम मसाला। ताहिके बाद नीक जकाँ से एहिके हम मिक्स कऽ लै छी। एहिठाम हम आब गैस ऑफ कऽ देलियै। ताहिके बाद एहिके ऊपरसँ किछु धनियाके पात सब सेहो राखि लेलियै। कनिक देर छोड़लाके बाद आब एहिके हम सर्व कऽ लै छी। एहिठाम हम ई अंडा करी के एकटा प्लेट में राखि लेलियै। देख सकै छी अंडा करी देखते कते टेस्टी लागि रहल छै, खाओ में ओतबे टेस्टी बनल छलैया। एकर ग्रेवियो देख सकै छी कते नीक छै। एना कऽ के ई अंडा करी बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै आ बनेनाइयो बहुत आसान छै। ई अंडा करी के रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब। अहाँ सबके अंडा करी केहन बनल सेहो हमरा कमेंट बॉक्स में बतायब। साथे कोनो किसिम के सलाह सुझाव हेतै सेहो हमरा कमेंट करब आ कुछो दोसर चीज के रेसिपी देखऽ चाहै छी तऽ सेहो हमरा कमेंट बॉक्स में बतायब। ई अंडा करी कुछो के साथ में अहाँ सर्व कऽ के खा सकै छी, भात में, रोटी में, सब चीज में बहुत टेस्टी लगै छै। यदि ई अंडा करी के रेसिपी कनिको नीक लागल हैत तऽ वीडियो के लाइक, शेयर आ सब्सक्राइब करऽ नहि बिसरब। ई वीडियो लास्ट तक देखऽ के लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेर से भेटै छी कोनो दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ।